केहना करमुआ विधाता यौ हमरा लिखलियै, विधाता यौ हमरा लिखलियै, विधाता यौ बेटा रे पुतहुआ घर से निकाल कैसे, घर से हम बेघर भेलियै, विधाता यौ बेटा यौ पुतहुआ घर से निकाल देल कैसे, घर से हम बेघर भेलियै, विधाता यौ धन यौ संपत्तिया हा भोगो नहीं भेलै से खाइ बिना हरा न बना भटकै छी। हे विधाता केहन हमर करम में नसीब में लिखल ये, अछैत घर दुआर बेघर भेल छी, अछैत बेटा पुतोह से हमरा प्राप्त भोग नहीं भेलै, ऐसा हमरा दुनिया से उठा लिया, धरती पर किया जीवित रखने छियै, हे भगवान विधाता। कक्का पेठिया में सब्जी आर बड़ सस्ता रहे हो। ए सस्ता छले तब न देखै छी कोबी हम लेलियै, हमहूँ लऽ लेलियै, 2 किलो कोबी लऽ लेलियै एके ठाम, एक सप्ताह के हमहूँ लऽ लेलियै ने। बाप रे बाप, पहिले पहिले जे रहै छलो बड़ महंगा रहै छलो, सुन के सब्जी के नाम हमरा सबके त माथा चकरा जाइ छै। बुझा के ने चोखा संगे भात हम खाइ छलो, ओझका हटिया सनक आइ देखलियो बड़ मन कर। ओ कक्का के जनाना है रे तइमे साँझ पहर में देखो हम ये के छी ये किया साँझ पहर अहाँ गाछी में सुतल छी, आय जाउ ना घर पर सुतब। ओ कक्का के कोन जगह हां रे, हैं रे ई त ऊ है रे, के हो रे ऊ है रे ढोरबा के my रे, ढोरबा के my छै हां हालत में की भेल अहाँ के? की कर रहल छी अहाँ सब? ढोरबा हमर बेटा नहीं, अगर हमर बेटा रहते रहता हमरा ई गति नहीं रहते। अहाँ सबके हाथ जोड़े छी, हम बेटा के बहुत कष्ट से 9 महीना पेट में रखलिए, आई एते गो आइ जन्म दिलिए, पोस पाल के एते बड़ा के लिए, आ 4 दिन नहीं भेलै ओकर घरवाली के एला हमरा घर से बेघर कर देलकै, हमरा दुनिया में से बेघर। ये अहाँ के साथ एते बड़का अन्याय करत आउ हो अहाँ के बेटा? बेटा बेटा हमरा कहाँ छै दुनिया में? नहीं अहाँ सब की कहि रहल छियै? अरे ई की बाजि रहल छी? अरे ढोरबा तऽ अहें के बेटा है ना? नहीं, अगर ढोरबा हमर बेटा रहते रहे त ई गति हमरा नहीं होते रहे। जहिया हमरा घर से बेघर कर देलकै तहिया संसार में हमरा बेटा नहीं छै। हे देखो देखो उठो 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 ने। ओ कक्का ई त अरे एकरा एते हिम्मत भ जेतै यै, आय से अहाँ के घर से बेला देतै, आय अहाँ के घर बनल बनायल अहाँ के घर अहे के काल देलक, आय ओकरा एते हिम्मत। ओ कक्का की बुझै है उ अपना आप के यै? ओ कक्का ओकरा एते हिम्मत जे ओकरा my के घर से निकाल देलकै, लो चल अपना लो अपने घर पर। हां हुनका एते हिम्मत छै ओकरा, 30 साल से हम पोस पाल के आधा पेट खा के बेटा के हम पोसलिए पाललिए, तो हम शादी के लिए 4 दिन नहीं भेलै घरवाली के एला, माय के जे छै से पहचान हटि गेलै। अहाँ घबराउ नहीं, अरे हम सब छियै, समाज सब छै हमरा पर, हमरा ऊपर समाज सब है, सब गोरा मिल के ओकरा अहाँ घबराइ के गांव सब बाहर देबै। चल नहीं कक्का हम कोबी धऽ लै छियै। ना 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 चलू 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 अहाँ ई किया हमरा अहाँ सब लऽ जा रहल? नहीं चलू ने, ओकर ई हिम्मत जे my के घर से निकालि देतै। बेटा आई हमर पुतोह मारे छै तऽ मारे छै, लेकिन बेटा के देखा कक्का कते अन्याय क रहल छै गांव घर में कहनाहार नै छै तें ने ओकरा सोचबाक चाही मौगी है दोसर गांव के आ हम छी इहा गांव के इहा my के जन्मल छी हम कना मारिए एको रति ओकरा लाज शरम भेलै चलू हां अहाँ सब किया हमरा ल जा रहल छी अरे ल नै जेबै आय ओकरा कहबै नै से तू एना किया करै छी और कथी की ओकरा की कहबै ओकरा तो घरवाली आ माई बनले बहू बनले दुनिया संसार सब बन गेले लेकिन ई माई कोई नहीं छे कोई नहीं गर्दन में गमछा लपेट के आ चौक पर समाज के सामने में चार जूता कोई नहीं दैते कि समाज सब बाहर दैतिए हां रे ढोरबा छ रे ढोरबा कहां जा रे कहां जा रे ढोरबा की बात है बाहर बहु नंगरा है कुछ नहीं आता है का देख ले की बात है की बात है तोरा नहीं समझ में आवे हो कौन कौन भिखारी ने गांव गांव बौआ बौआ चुप रहू कन्या अरे तू बहुत संगे रसलीला करे छ तोरा लाज शरम छौ रे एको रति विचार छौ तोहर मैं भीख मांगे छौ हैं अपना शौक से मांगे है अरे की अपने हिसाब से ना मांगे हे कन्या चुप रहू एक बेर नहीं बाज सकै छी अहाँ अहाँ त बाजबे नहीं करू नहीं हमरा से मुहे नहीं बाजले कथी है ये कथी है ये करै अहाँ चुप रहू ना अहाँ चुप रहू हम बात कर रहलियै है ना ना ओकरा भगाउ ना से हम बात कर रहलियै हमरा आर के भगा हमरा बेटा के अहाँ चिंता कथला कर छी घबराई कथला चिंता नहीं करू नहीं अपना करू मन चिंता से भीख मांगे छे कंठ पकड़ के दुनू प्राणी घर से निकाल छुछुआल भ गेलौ छुछुआल भ फेर हमरा सामने में ओकरा किछ की कहबै बुझै छी की बुझै छी यौ छोड़ू न हुनका छोड़ू न एने सुनू न ई बुढ़िया जते जना रहल ये दूगो लोग के बजा के जानलक हन त हमरा नहीं है माय बाप यौ हमहूँ अपन भाई के फोन क के बजबै छी बुझलहुँ कि नहीं बुझलहुँ आ बजा लिया था बजा लिया बजा लिया बजा लिया ने कोन बाप के बजबै छै बजा लिया रुकू न की बुझा सब बजाओ की रे की ककरा से के बजबै छै रे हमर सार आ रहलै सार बजा ले बजा ले देखा दे तो सबके अच्छा हाँ, आवा दही बजा ले। आवा दही देखै छी हम देखिए समाज बाबू आइ जे छै अहाँ सब एलियै हन तऽ हमर पुतोह के भाषा सुनलियै जे अपना भाई के बुला लै छियै सार ससुर सब भऽ गेलै हमरा बेटा के घबराउ ना घबराउ हम जे 9 महीना घर में रखलियै से कोई वैल्यू नहीं दूध के हमर बेटा पानि नहीं तऽ बहा देलकै अहाँ घबराउ घबराउ ना घबराउ नहीं। अरे उ त नहीं नहीं घबराउ। हेबे है कान ओकरा त मर जबक चाही चुल्लू भर के पानी लासर में को रति होइया थू। कहू तो घिना देला लेकिन घिना जे बात है देला। ढरवा घिना एक देला नंबर घिना हमरा ये अपने नहीं अटाइन होई है बुझला कि नहीं बुझला कहां से खियाबै पियाबै हम कहां से खिबै आ बहू के कतऽ से खुबै छै बहू के कतऽ से खुबै छी रे आय, बहू के कतऽ से खीबै छी बहू के बहू तो का जिम्मेदारी ना हमरा ऊपर है अच्छा अच्छा। देखा कक्का मौज से खियाबै आइ बहू के बियाह क कऽ आनलकै भाई के बुझलिए मनसुखा भैया हमर आबि रहल है टेंशन नहीं जका दुनू के भगेते अच्छा आबऽ ठीक है आप दियो समाज बाबू आबऽ बजा हमरा बात ल पर की अहाँ सब उलझै छी कतौ जा दिया ये। कतौ कटि जा मर जा ये यहाँ के डीह डाबर है आई छोड़ के अहाँ जब ज्यादा हमरा मैं के चढ़ाइयो बढ़ाइयो ने है एम्हर आ, निकल निकल यहाँ से हट कर ए, कन्या लबा लबा नहीं बाजू हमरा दन्ना कन्या छी तऽ कन्या जाइत रहियो बुझलियै कि नहि समाज के आदमी छै समाज हाँ। अहाँ मुंह नहीं लगाओ आबऽ दियौ ने, कोन बाप के बजबै छियै कतऽ से नहीं हर साहब मजाल जे हमार बहिन बहिनोई के छेड़लक आइया। सामने आओ गोली मार देब ओकरा हम केकर मजाल आय गोली देखियौ। यहाँ सब यहाँ मार देबै आय पकड़ के मार के पकड़ मार हाय हाय हमर सार के आ आ मार जाए सार के छोड़ दिया। हट के हट के नहीं तो तोरो थपड़ा देबो तू की बुझै छी ए छोड़ छोड़ बुझै छी ए ए जीजा के है यो दुनू के है बुढ़वाई जे छोड़ ए, जे कहै छै हाथ तक पंगा लऽ ले। आ ई बंदूक तंदूक नहीं देखा ककरा के बंदूक एहन एहन बंदूक हाँ। हम तो छठ में फोड़ने छियै छठ में आई चुटपुटिया बंदूक से हमरा डरबै चल बैठ, हमरा डरबै के हम तू? समाज के आदमी तू बैठ गर्दा छोड़ा देबो गर्दा साला जी यहाँ चुपचाप बैठू चुपचाप बैठू ए मामला में नहीं जाइयो एक बेर बजला तऽ कुप्पा के मुंह फुला देबू ओह हमरा सार के ने कुछ कहा सार के नहीं कहे कही के हम सबके कह बहिन बहिनोई के पक्ष लड़े ले आयल चल अब अहाँ देखलिए सामने में अरे देखियौ ना खे हमर बेटा अपना सार के आ गोली बंदूक के साथ बोला लेलकै सुन ले बुढ़िया किच्छो भ जेतो भले हम भाई के देखा घर मारल देखा किच्छो देखा भ जेतो लेकिन केनो हम तोरा नहीं रखबो त नहीं रखबो घर भगा देबो। ए कनिया बेसी लबर लबर केलौ ने अहाँ कहिया जे हम बड़ होशियार मुंह के थकुच दे मुंह के हमर घर के लोग हां घर के लोग हे मुंह नहीं लगाओ इधर आओ ना रे तू रखबी कि नहीं रखबी माँ के रखबी कि नहीं घर में रखबी नहीं तो हम एखन तुरंत फैसला कर देबो बात हम हरगिज नहीं रखबे एकरा घर में नहीं रखबी नहीं रखबी हां चल हमरा बहू के देखे नहीं चाहे है ई डी डाबर छोड़ चल निकाल डी डाबर छोड़ दिया हां हां ई का भगवान हमरा बाबू के ई जमीन जथा है डी डाबर है हम क्या छोड़ देबै बाबू रस्सा से बांध के तोरा एतै कर दू बाबू का कर हेली ई जेना लागे हिनकर बाबू है तना मार रहल है ए कन्या अहाँ के देखै छी लबर लबर बाजै नहीं बाजिए ए ओकरे से बाजै सब कुछ चुप कर रहल समाज बाबू रे ई सब की बात है चले वाला नहीं है ई संपत्ति हमर चले वाला छै संपत्ति जे छै बाजि रहल छी अहाँ खातिर हम सब लड़ रहल छी अहाँ एहन केन बात बाजै छी अहाँ भरोसा रख हमरा खातिर अहाँ सब लड़ रहल छी त ई संपत्ति हम समाज के लिख देबै एत जे छै से 10 गर्दा पंचायत में ठन ठन गोपाल ठन ठन आखिरी बात पूछ रहल छियौ अगर तू मैं के रखबी आ तू खेबा खर्चा जोड़बी तो तोहर ई जमीन जथा है तो अगर तू नहीं करबी तो समाज में ल जाय छै तोरा मैं के समाज करतै सब देखभाल आ सबटा जमीन जथा पूरा जमीन तब की करबै हम सब की करबै कहियो जे रखबै ओ जीजा जीजा यो हां की करै छी साला कुछ नहीं कुछ नहीं चले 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 बैठू ना कौन बात होता है कहब हम शांति से आगे दाई की तू पहले किया न बतेला फोन पर कि समाज के लोग आयल हैं हम एते ताव में जे एलिए सब हमरा धुइन देलक त फोन पे ओते हमर टाइम छले जे तोरा हम बतेतिए रहा तू मार खिलवा देला तू हमरा नीक भेला जा पैसा पंचायत यहां सब दिल की घरबा की फैसला हेलो की विचार हो मन में जल्दी बात रखबै हमरा के रखबै रखबी हां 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 देख एको राती कुदाया केली ही मैं के हां तो बुझ ले बउआ समाज से बढ़ के कोई नहीं होए हे नहीं समाज बाबू अहाँ सब छिए तब हां कहै छै अहाँ सब के गेला के बाद फिर गिरगिट सही कहै छ कक्का बात ई बुझाओ एखन एहन आदमी सही में रखबै हां रे गिरगिटी जका की रंग बदलती की बदलते रे अगर ई नहीं करलक भाई समाज करते समाज के ई प्रॉपर्टी पूरा हेते ई पूरा जमीन जथा समाज के नाम से हेते कने बहुत से पूछ ले बुझलही की कहै छै रखबै बुढ़िया के घर में त की करबै समाज के द देबै सब चीज आय एते मेहनत से रहै छी घर द्वार में रख लियो की करबै त त में रखे पड़तै की विचार रही बात देखू अब अहाँ चिंता नहीं करू अब के अब अहाँ के इहा घर में रह के या आई बाटी सब छोड़ू ई बाटी सब करले लके जा लाओ कक्का रख दे आई घर में रहू कोनो चीज के दुख तकलीफ नहीं जाता अहाँ के बेटा कोनो तरह के चलिए की ठरबा हम सही कहलिए ना हां सही कहै छक तू कोनो तरह के दुखो तकलीफ देबी नहीं खाना पीना में नहीं कोनो चीज नहीं जे खेबै से हम खुएबै हां जे खाइए से माइयो के दीही ठीक है अब बउआ कोनो तरह के दुख तकलीफ देलही हां त फेर छियो हमरा कहला आबी एकदम धन्यवाद अहाँ समाज के कहला आब चल बुआ जे समाज जे छै से घर बसै छै आ 10 समाज से घर उजरै छै लेकिन अहाँ सब आबि कऽ ए अहाँ चिंता नहीं करू अहाँ जाओ घर में बैठू जाओ ए जाओ लौ तो बुआ लौ मैं के नहा सुना कऽ सब काज करी बुझलै कि नहीं हम आर जाइ छियौ बुझलै कि नहीं आ फेर गलती करबै तो हमार छोड़बौ नहीं बुझलै कि नहीं घर से बेघर कऽ देबौ चलबा कक्का चल बुआ चल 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 देखक त सब्जियो लऽ जाइ छलु घर पर सेहो बह कोन आफत में पड़ि गेल छलु से नहि जाइ चल घर चल देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अहाँ सब हैं अरे आइ काल्हि में समाज में एहन एहन बेटा होय है से अपन my बाप के दुख तकलीफ देलक आ बहुत सतेलक my बाप के ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी सरकार my बाप के जते सेवा करबै ने ओते मेवा पेबै बुझलियै जेहन ई गलती केलक ओहन अहाँ सब कखनो नहि करब।